हमर पुतोह बड्ड संस्कारी, बड्ड नीक। हमरा पुतोहके देख कऽ काया जुड़ा जाइए। बड्ड नीक छै अहाँ कहली सही बात है। बेटा विदेशो है तैयो संस्कार में एकदम कोनो कमी नहीं छोड़ी छी नहीं। हँ हँ। सही बात अहाँ कहली कि गाम घरके माहौल देखै छियै, ककरो पुतोह नहि नीक। माय। हँ कनिया। खाना सब चीज हम धऽ देलियै। हाँ। बाबूके खिया देतै। हाँ। आ अहूँ खा लेब, हम जाइ छी ऑफिस तक। ठीक छै, जा। आदमी साग बना देला है ना? हाँ, भऽ गेलै सब चीज। अच्छा ठीक। नीक से है। जइहा। लेट भऽती, पैदले जाय पड़ै है। तऽ गाड़ी किया नहि लऽ लै छ? 1-2 महीना में सोचै छी, अहाँके बेटा पाइ पठायत नहि। हाँ। तऽ एगो स्कूटी कीन लेबै। अच्छा। होते होते, जा जा। होते, जा नीक से। देखा सब। हाँ। एकरे कहै छै संस्कार, बुझलियै? कतबो काम कऽ लै छै तऽ ओकरा मुँहसँ हँसी छुटै जाइ? नहि, सही बात कहली अहाँ। बाप रे बाप, चललै मर्दन मियाँ बैग सब टांग कऽ। ई तो सोची थी सबसे गिरथान हम ही हम छी। ही छी। हाँ, बुझाइ ही नहि हमरा लेखा टोला में केओ नहीं हब, तेहने ओ जमाबी ही के। बैग सब टांग ले एकरा गिरथान लेखा चलऽ लगी के। बाप रे बा, एका लेखा मौगिए नहीं इतना केओ, हम सब नहीं छी मौगी। चलू किनका हमरा घरे। चलू, आउ या चलू। बाप रे बा, बड़ गुमार है के आइए। हाँ। ई टोला में जे एना के घूमतै बैग सब टांग उंग के गिरथाइन लेखा 12 बजे राति के तऽ 2 बजे दिन के। 12 बजे रात क्यों भी है? जखनो मन तखनो अबै है, ई टोला केना बिगाड़ी केना बुझाय अहाँके? बाप रे, ई तऽ टोला के बिगाड़ के राख देतै। आ ये नया नया बेटी पुतोह होइतै, काल्हि हमरा घरमे दियादनी आयत, अहाँ घरमे आयत भौजाइ, तऽ सब बिगड़तै ने एकरा देखलासँ। बिगड़ती की, केना नहीं बिगड़ती? आ कहू तऽ। आजकल के बुझबे कर छी, कनिया बहुरिया लोग के देखे है तऽ मतलब देखाउस लागि जाइत रही के। हाँ। बुझाइए ने, एकरा कथू जरूर करऽ पड़त अपना और के यौ प्लान बना कऽ। हाँ, करे पड़ते कि काल के दिन में हमरो भौजा आए तऽ ओने करे लागत तब। उहे तऽ हद पार नहीं कर देने ना बुझाइ हब, घर वाला के विदेश पठा देने है न, ओकर सास कथू कहै न ससुर कथू कहै ओकरा। ई तऽ पूरा हद पार कऽ देलकै या। बाप रे बा, हमरा कुछो तऽ ने कुछो देख तऽ देख कऽ कर लगैया। ढील ताकि दू तऽ तनिका मार। लाउ, ताकि दै छी। ये एगो बात, हमरा ई बात नहीं निमन लगैया, जे कुछ कहियो के था। हमरा अपने ने निमन लागल सुन के देख। हे, गांव के 2-3 कोई के कहऽ पड़ती के एकरा समझाबऽ पड़ती। ये एगो बात कहू आरो? कथी, कहू ने। हम तऽ ओहि दिन देखली ओकरा, एके दिन में 3 गो साड़ी चेंज कयने यै। 3 गो साड़ी चेंज कर लेलकै एके दिन में? आ जहिया से ओकर घरवाला विदेश गेलै ग, हाँ। तहिया से बैग, हैंड बैग, मोबाइल, कपड़ा लत्ता, नुआ सब चीज ओकर चेंज रहै के। भरि दिन में 50 गो न चेंज करती हूँ, लेकिन चेंज उ करै है के। हो बाबू हो। ओकर मन थकै है कि नहीं थकै है कि जाने गेलिए। आ जाई घर में से निकले है तऽ न खाना बनबी न कथू बनबी है, सब चीज ओकर सास करै ही के। अबे है, खा ले, छिपा के ओने ओंघरा दे ही के कहा दुन। ठीके है, बूढ़िए कभी काल मुँह लगा लैत रहै छै कनिया से, आखिर कनिया बड्ड नीक है हमर की। आँय, हेलो। हाँ बाबू, गोर लगै छियै। हाँ, बौआ, आ खुशी रहा, खुशी रहा। सब ठीक छै? हाँ, सब ठीक है, हमहूँ ठीक छियै, तू ठीक छा? हाँ हाँ। आ रमोल वाली केहन व्यवहार रखने छ? ए, कनिया के तऽ बाते छोड़ा, बहुत बढ़िया कनिया है। यहाँ बढ़िया से कम रहै छ। हाँ, सेवा संस्कार करै छी हमरा। नाश्ता पानी भोजन समय पर दै छ कि नहि? हाँ, टाइम पर खानो दै छी बना के। ठीक, बड़ नीक कनिया हमर। हाँ, से तऽ छै रमोल वाली में। आ तू अच्छा से रहा ना, बढ़िया से कमा, आ यहाँ के टेंशन तू न ला। कनियो ठीक हो, हमहूँ सब ठीक छियो, तोहर माइयो ठीक हो। आ कनि माइसँ बात कराबऽ ने। माई से बात करबा? आ दै छियो, दै छियो, हाँ, अभी दै छियो। हाँ, ठीक, दै छियो। हाँ, दहक दहक। हाँ, आ बौआ फोन कैले है। बौआ के फोन हाँ छियै। लू ने बात। हाँ हाँ, दै छियौ मायके, ला बतियाउ, हम बैठल छी। हेलो। हाँ माय, गोर लगै छियौ। आ खुश रह बेटा रे, खुश रह। केना छ? हाँ इम्हर हम ठीक छियौ, तू सब ठीक छें? हम ठीक छियौ, तू केना छ? आ कहलियौ जे पैसा जे पठेलियौ हे तऽ घरके काज कते तक गेलैए? हाँ, घर दुआर तऽ बनि गेलो, कनी कनी बाकी छै, ओहो बनाइए लेतो बाप। हाँ। आ माय गे, एकटा बात पुछियौ, रमौल वालीके व्यवहार तोरा केहन लगै हौ? नहि, बड्ड सुन्दर कनिया, बड्ड सेवा करै छै, बड्ड संस्कारी छै। ओकरा लए एकेटा हमरा दुख लागैए, ओ जाइ छै अबै छै तब हमरा सब लए खाना पीना बनबै छै, ओहि चीजके कनि तकलीफ लगैए। हँ से तऽ छै, मेहनतिया छै, करऽ दही ने, घरके काज करै छै ताहिमे कोन दिक्कत छै? बाहरो काज करै छै, घरोमे काज करै छै। हेतै। सुन ने, एकटा काज करिहेँ, किछु पाइ पठा दै छी, बुझलही? आ ओकरा आबऽ जायके कोनो साधन देख लही तू। एहि महीनामे पैसा पठा देबही तऽ एकटा स्कूटी ओकरा लए किनिए देबै हम। आ मायके फल फूल सब खाइ छै कि नहि? हँ, फल फूल सब चीज खाइ छौ, बउओ खाइ छौ, हमहूँ खाइ छियौ। हँ, खायल कर समयपर। माय, भले हम एतऽ छी लेकिन अखन मोन हमर तोरे सब लग अइ। ठीक छै, एतुका चिन्ता नहि करब। नहि, चिन्ता हम कहाँ करै छी गै। जकरा तोरा सनके माय रहतै, रमोलवाली सनके घरवाली आ बाप हमर एतेक नीक रहतै, ओ परिवारके बेटाके कोनो चिन्ता हेतै? अच्छा ठीक छै, सुन ने माय, काज सबसे बहुत, हम कनि काज करै छी। ठीक छै, रखै छी। हेतै, ठीक छै, राख। राख, गोर लगै छी। बेटाके विदेशोमे कते हमरा माय बाबू लग सोच छै, आ एतऽ पुतोहके। एहन बेटा पुतोह तऽ भगवान सबके दौ। बाप रे बाप, कपड़ा खींचनाइ होय है? हाँ कनिया, आबऽ बैठा। आगे काकी, पुतहु तो तो अपने से कपड़ा खींची चाहिए। हाँ ये काकी, अहाँ अपने से कपड़ा खींचै छियै, पुतोहु है बतैयो। तऽ कथी भऽ गेलै? ओ तऽ काम करै लए जाइ छै, हम घरमे बैसल रहै छी, एकटा कपड़े धो देबै तऽ कथी भऽ जेतै हमरा? ए बाप रे बाप, काम करे ला जाय हबा? ए बुझाय अहाँके कथू नहि था हबा बुझाय। कथी बजै छ? उनटले हमरे कही कथी बजै छ? नहीं मालूम हम नहीं अहाँके तऽ ई छाती हबे ना अपने बके से अपने बके भऽ जायत। ए ओना घुमा घुमा के बात नहि कर, जे करे छै सीधा बात कर हमरा से। ठीक है, सीधे बात अहाँके कहि दै छी। अब अहाँके दिक लगैए तऽ घुमा फिरा के कहै छी हम तऽ। अहाँ अपना पुतोहके कथू नहि कहै छियै? कथी लए किछो कहबै से? आँय, कथी लए कथू कहबै? अहाँके जे पुतोह भरि भरि राति घूमै हब फिरै हब, 12 बजे राति कऽ जे मिल में सब आटा लऽ कऽ, से अहाँके आँखि नहि हब न देखै छियै? हाँ ये कनी बैग टांग ले हब दुनू कांख में, बोरा टांग ले हब जे अबैत रहै हब, बुझाय कि हमरा लेखा महारानी क्यों नहीं है गांव में। अहाँके पुतोह ने टोला के बिगाड़ देने हब, बुझलियै? कथी कहती हमर एगो बात आरो कहै छी, अहाँके पुतोह ने फसल हबै एक गोरा जोरे। केकरा से? आब उ तऽ हमरा सबके नहीं मालूम हबा, पर फसल हब गांव में, सौंसे गांव हल्ला भेल हब। तोरा पता ना हो काकी? नहीं गे ई मुंह जे बौआ। हबे ना, ई मुंह देखाबे के लायक नहीं रहब न सम्हारब तऽ। उ दाम छोड़ने छी पुतोह के जे। संभाल ले काकी, ना तो मुंह पर कई खा पोतत। हाँ, काला करखा नहीं होय है, दुनू मुंह पोइ देत केना के गाल पर। उ तऽ गांव में घर हबे नहीं तऽ आबि कऽ कहि देलियै घरे के, बुझलियै? हम जाइ छी, अहीं के भलाई के लागी कहलियै। ले सोचो काकी, के जाइ लागी। छियै, दिमाग लगा के सोच अब तब विचार जाइ छी। गे, ई बात तऽ हम सोचबे नहि करलियै जे आइ काल्हि कनिया कथी लए लेटसँ अबै छै 4-5 दिन लऽ कऽ। सहिए बात कहैत हेतै ने, टोला समाज अन्धा थोड़े होइ छै। दूर, हम नहि धोबै, ओकरेसँ धोएबै हम। हम देखै छियै बुढ़बाके। ए चलि अयली ऑफिससँ? जा तऽ हम काम करऽवला लोक, अहाँ सब घरमे बैठल रहै छी तऽ नहि अबै? हँ हँ, कैला नहि अबै? जाउ जाउ जाउ। केना बजै छी? हाँ तऽ जाउ ने तऽ, जाउ जाउ जाउ। अयली या बुढ़िया के कान फूकि कऽ, आइ जइयौ ने कथी करत। आगि तऽ लगा देने छियै। हाँ, चल। प्यार धोइले। जा ओना केला बजै छी माय? ओना कैला बजै छी माय? ठड़का चंदन मजरी बानी आ दगाबाज के ही निशानी, पीठ पाछू में छुरा बकला तू हमर। हम की कहलियै यौ, कैला एना बजै छी? आ कहै छियह तू सब दिन तैयारी होके जाइ छा, कतऽ कतऽ तू जाइ छह से कहा तऽ। आब देखथिन तऽ बाबूजी, नौकरी करै छी तऽ ऑफिसे ने जाइ छियै। आ ऑफिस कनि जाइ छुट्टी भेलैए तऽ तीमन तरकारी लिअ लगलियै तऽ ओहिमे समय नहि गेलै माय। आ काल्हि कोन काम करे ले चलि गेल तू? केना बजै छी अहाँ दुनू कोइ, हम तऽ सुनि कऽ चकित छी। डेली के डेली ऑफिस रहै छै ने 10 से 5। हमरा तोरा पर विश्वास नहि रहि गेला, टोला मोहल्ला तू पूरा घिना देलो। हम एहन कोन काज कऽ देली जे टोला मोहल्ला घिना गेलै बाबूजी? टोला मोहल्ला के तोरा हमरा तऽ तू कहा तऽ अखन अखन ऑफिस से छुट्टी भेल तोरा? आय ऑफिस से तो 4 बजे छुट्टी भेल तऽ नहि? हम कहली ने बाबूजी, तरकारी लाबऽ चलि गेलियै मार्केट। तऽ 3-3 घंटा तू तरकारिए कीन के अबै छा, 3-3 घंटा तरकारी कीने लए गेली कि तरकारी बना लए गेल छली तू? माँ अहाँ सठिया गेलियै, की भऽ गेल अचानक? हमरा किछो नहि गेल हँ, ई काम धंधा के हम गोली मार देलियो। आइ दिन सब घर में रह, सब काम धंधा कर, गेटो पर अगर तोरा हम देखलियो तो तोहर हम पैर काटि देबो। चल पर चल। नौकरी केना छोड़ि देबै? नौकरी छोकरी किछो नहि, चल चल घर। अरे कर दियो। हम कहि देलहुँ, बेटा के फोन आयत हमरा फोन देब, तब ई घर केना संतति से हम जानब। हैं गजब गजब लीला है, की करू नहि करू। हैं घरे से कहै छी ऑफिस में जाइ छी, ऑफिस में जाइ छी, कतऽ कतऽ टंडेलिंग करे जाइ छी, हम थोड़े देखे जाइ छियै। रहलक छुट्टी कखनो अयलक कखनो, ई कोनो बात है? हेलो ये, अही ने हमरा काम लगा कऽ गेली, कथी हम एहन गलत काम कऽ देलियै जे अहाँके बाबू माय हमरा ओते सुनेलक? की हमर गलती से सुनाउ तऽ? डेली घरमे सब चीज कऽ कऽ जाइ छी, अबै छी तऽ सब चीज करै छी, हाट बाजार तीमन तरकारी नून तेल सब जोड़ै छी। टोल पड़ोस के लोग भड़का देलकै या तऽ बाबू माय के तऽ बुझऽ पड़लै ने हमर पुतोहु ओहन नहीं है। लोग कहि देलकै, ओ मानि गेलै। ई काम निमन नहि कैलक, चरित्र पर उंगली उठेलक हमरा, से बात हम कहि दै छी। समझा दियौ। कथी कहलियै? से तऽ हम बुझिते छी, अहाँ मानै छी, अहाँके हमरा पर विश्वास हबे तऽ हमर कुछो नहि बिगड़तै, लेकिन बाबुओ मायके तऽ ई बात बुझऽ पड़लै ने। अहाँ हमरा लग नहि ने छी, हम तऽ रहब बाबुए माय लग। समझा दियौ। ठीक है, होतै।